प्रणाम सब जना के। यदि हमरा पहली बार देख रहल छी तऽ हम सोनी और अहाँ सबके स्वागत अछि सोनी श्रृंगार चैनल पर। आइसँ हम शुरू करऽ जा रहल छी प्रोफेशनल मेकअप क्लास और ओकर आइ ई पहली पहिलका दिन छै और हम तऽ बहुते एक्साइटेड छियै कि हम प्रोफेशनल मेकअप सिखेबै सेहो ऑनलाइनके मार्फत। लेकिन ई ई शुरू करऽके मुख्य उद्देश्य हमर ई छै जे बहुतेक आदमी सब मेकअप आर्टिस्ट बनऽ चाहै छथिन या फेरो कोइ भी मेकअपमे अपन करियर देख रहल छथिन, तऽ हुनका सबके हमर वीडियोसँ लाभ होइ। आ नहि, बहुतेक आदमी सबके ई चीज सबमे इंट्रेस्ट नहि छै, ओ जस्ट नॉर्मल मेकअप सीखऽ चाहै छथिन, तऽ हुनको सब एकदम नीकसँ अपन मेकअप करऽ सकथिन। तऽ हमर वीडियो सब जे भी देख रहल छथिन या हमर चैनलके जे भी सब्सक्राइब केने छथिन, ओ हरेक एक आदमी एकदमसँ अपन मेकअप एकदम नीकसँ इंडिपेंडेंटली कऽ लेथुन। हुनका कोनो भी सैलून पर डिपेंड नहि करऽ पड़ोस, कोनो भी आर्टिस्ट, मेकअप आर्टिस्ट सबसँ पूछऽ नहि पड़ोस कि केना कयल जाय, अगाड़ी की कयल जाय कहि कऽ। आओर जेना अपना सब मेकअप कराबऽ कोनो सैलूनमे जाइ छियै तऽ अपन सबके कतेक खर्चा भऽ जाइ छै। यदि उहे पैसाके अपना सब यदि सामान कीन लेबै तऽ अपन सबके कतेक दिन चलतै? तऽ हमरा बुझाइए ई दूटा रीजन काफी छै अपना सबके मेकअप सीखऽके लेल। ओना तऽ आरो बहुत रीजन सब छै, लेकिन ई दूटा रीजन काफी छै। ई दूटा रीजन काफी छै अहाँके मेकअप सीखऽके लेल। आओर हम अहाँके मेकअप एकदम डिटेलमे एते नीकसँ सिखायब ने जे अहाँके दोसरसँ पूछऽ नहि पड़त या ककरो रेफरेंस नहि लेबऽ पड़त अहाँके। तऽ हम अपन हम मेकअप एकदम डिटेलमे एकदम नीकसँ हरेक एकटा स्टेप सब सिखायब। ब्रश केना पकड़ऽसँ लऽ कऽ, कोन फाउंडेशनसँ लऽ कऽ, हरेक चीज एकदम डिटेलमे सिखायब। तऽ चलू, आइ शुरू, आइके दिन शुरू करै छियै। तऽ सबसँ पहिले हमरा ई कहऽके अछि जे हम कोनो भी वीडियो रखै छियै ने, तऽ ओ एकतरफा नहि होस कि इंटरैक्टिव होस। हम चाहै छियै जे अहाँ सबके, अहाँ सब करै छियै तऽ अहाँ सबके बहुतेक जिज्ञासा सब हैत, बहुत प्रश्न सब हैत, या कतहु कतहु करैत हेबै तऽ बीचमे अटकि जाइत हेबै तऽ अहाँके पूछऽके मन करैत हैत। भले ही हम ऑनलाइन नहि अबै छियै, हम अपना सब एक दूसरासँ बात नहि करऽ सकै छियै, तऽ अहाँ सब की करू कि अहाँ सबके जे भी जिज्ञासा अइ, जे भी प्रश्न अइ, से कमेंट सेक्शनमे राखि कमेंट कऽ दियौ आओर हम से ओ हरेक कमेंटके रिप्लाई जरूर करब। नहि, यदि अहाँके कमेंट करऽमे हिचकिचाहट होइए या फेर अहाँ कॉन्फिडेंट नहि छियै, तऽ हम इंस्टाग्रामके I D जे छै से हम एहिठमन लिंक राखि देब या डिस्क्रिप्शनमे या फेरो एहिठमन वीडियोमे सेहो राखि देब। तऽ अहाँ सबके ओहि ओहिपर, ओहि I D पर जाकऽ हमरा डायरेक्ट मैसेज सेहो करऽ सकै छियै, तऽ हम हरेक मैसेजके रिप्लाई जरूर करब। तऽ सबसँ पहिले हम सब आदमीसँ पूछऽ चाहै छियै कि मेकअप मतलब कथी बुझै छियै अहाँ सब? अहाँ सबके लए मेकअप मतलब कथी होइ छै? आब जेना हमरासँ 4-5 साल पहिले कोइ पुछतै नहि कि मेकअप मतलब कथी होइ छै, तऽ हमरा बुझाइ छलैए कि लिपस्टिक लगा लेलियै, पाउडर लगा लेलियै, भऽ गेलै, उएह मेकअप छै। लेकिन पावर ऑफ मेकअप बहुत ज्यादा छै। अहाँके जे फ्लॉज सब अछि ने, ओकरा सबके नुका कऽ अहाँके जे नेचुरल ब्यूटी अछि, ओकरा इन्हेंस करै छै। मेकअप जस्ट अहाँके पाउडर, लिपस्टिक या मस्कारामे नहि छै, ई बहुत ब्रॉड छै। आओर ओ चीज सब हम डिटेलमे अहाँके अगाड़ीके वीडियो सबमे एक्सप्लेन करब। आओर ई पावर ऑफ मेकअप एतेक ज्यादा छै ने, स्किनके जतेक भी फ्लॉज सब अछि, ओकरा नुका कऽ अहाँके एकदम नेचुरल ब्यूटीके एकदम इन्हेंस करत। लेकिन लेकिन ओ करऽके एगो सही तरीका होइ छै आओर ओहिके लेल अहाँके, अहाँ लग सही जानकारी होबऽ पड़लै। यदि कोनो भी चीज अहाँ आधा अधूरा कऽ कऽ, आधा अधूरा जानि कऽ करबै ने, तऽ ओ कहियो भी अहाँके लाभदायक नहि हैत। तऽ ओ अहाँके ई मेकअप करऽके सही जानकारी होबऽ पड़लै। बहुतेक आदमी सबके बुझाइ छै कि मेकअप मतलब जस्ट फाउंडेशन लगा लेलियै, सेहे मेकअप भेलै। लेकिन नहि, फाउंडेशन लगाबऽसँ पहिले बहुतेक स्टेप सब होइ छै, जे जे सब अपना सबके फॉलो करऽ पड़ै छै, तब जाकऽ अपन सबके मेकअप जे होइ छै से लॉन्ग लास्टिंग होइ छै, अपन सबके स्किन एकदम फ्लॉलेस लागल आओर अपना सबके एकदम सुन्दर सेहो बनेलक। मानि लिअ कि अहाँके स्किनमे बहुत ज्यादा फ्लॉज सब छै, जेना ककरो अंडर आइमे एकदम डार्क डार्क सर्कल्स भऽ गेलै, या फेरो ककरो भी एकदम एक्ने जे बहुत ज्यादा छै, या अनइभन स्किन टोन छै, या पिगमेंटेशन छै। ककरो भी स्किन ई चीज सबसँ नुकल नहि छै। कोइ भी कहथिन जे हमर स्किन एकदम परफेक्ट छै, तऽ ओ बहुत कम होइ छै। लगभग सबके स्किनमे कोनो ने कोनो प्रॉब्लम होइ छै। तऽ उहे प्रॉब्लमके जे उहे प्रॉब्लमपर जे यदि अहाँ डायरेक्ट फाउंडेशन लगेबै तऽ की होइ छै कि ओ जे अहाँके स्किनके फ्लॉ सब छै ने, या जे अनइभन स्किन टोन छै, तऽ ओ एलोइस भऽ कऽ चलि आयत, डार्क भऽ कऽ चलि आयत। आओर अहाँ सुनैत होबै कि बहुते आदमी सब कथी कहैत रहै छै कि ए ओ फाउंडेशन तऽ लगेलियै, लेकिन हमर स्किन तऽ कारी भऽ गेल हम। बट एक्चुअलीमे ओ फाउंडेशनके गलती नहि होइ छै, अपना सबके ओ सही जानकारी नहि भेलापर ओ चीज गड़बड़ भऽ जाइ छै। तऽ ई जे फाउंडेशन लगाबऽके छै, ओहिसँ पहिले बहुत स्टेप सब होइ छै, से चीज सब फॉलो करऽ पड़ै छै आओर ओ एकदमे बहुतेक ज्यादा इम्पोर्टेंट छै। ओ स्टेप सब फॉलो नहि करब नहि तऽ अहाँके ओ अगाड़ीके कोनो भी स्टेप करब, कोनो कोनो रिजल्टे नहि आयत, ओ आरो वेस्ट ऑफ टाइम आओर वेस्ट ऑफ एनर्जी भऽ जायत। तऽ स्किनके प्रिपेयर केनाइ एकदम जरूरी छै आओर एकदमे इम्पोर्टेंट छै। आओर जखन स्किन प्रिपेरेशनके बात अबै छै ने, तऽ सबसँ पहिले अबै छै स्किन टाइप्स। आब डिफरेंट स्किनके डिफरेंट तरीकासँ प्रिपेयर कयल जाइ छै। यदि अहाँके ऑयली स्किन अछि तऽ ओहि हिसाबसँ प्रिपेयर कयल जाइ छै, यदि अहाँके ड्राई स्किन अछि तऽ ओहि हिसाबसँ प्रिपेयर कयल जाइ छै। तऽ चलू, आइ अपना सब सीखै छियै स्किनके टाइप सब की सब होइ छै आओर ओकरा प्रिपेयर केना कयल जाय आओर ओकरा आइडेंटिफाई केना कयल जाय कि हमर कोन स्किन टाइप छै। तऽ चलू, आब अगाड़ी अपना सब उहे चीज सब बुझै छियै। तऽ बिना देरी केने चलू स्टार्ट करै छी स्किन केयर आर प्रिपेरेशन। तऽ स्किन केयरमे सबसँ पहिले अबै छै स्किन टाइप्स ने। स्किन टाइप्स अहाँके होइ छै 5 प्रकारके। ऑयली भेल, कॉम्बिनेशन भेल, नॉर्मल आरो ड्राई आरो सेंसिटिव होइ छै। लेकिन आब अहाँके कोन स्किन टाइप अछि से अहाँके केना मालूम हैत? तऽ ओहिके लेल एगो ब्लॉटिंग शीट मेथड होइ छै कि ओहिमे से अहाँ की करू, जखन भोरमे सुति कऽ उठै छियै ने, तखन एगो ब्लोटिंग शीट कहि कऽ, अहाँ कोनो भी मेकअप दोकानमे जेबै तऽ अहाँके ब्लोटिंग शीट कहि कऽ देत। यदि नहि नहि अछि तऽ अहाँ कोनो भी टिश्यू पेपर लिअ आ भोरमे उठै छियै तऽ अपन फेसपर टैप करू, तऽ ओ जे ब्लोटिंग शीट अछि ने, ओकरा से लाइटमे रिफ्लेक्ट करियौ ने। आओर यदि लाइटमे रिफ्लेक्ट केलाके बाद तेल सौँसे सौँसे एरियामे अछि तऽ जानू कि अहाँके ऑयली स्किन अछि। यदि अहाँके ओहिमे तेल साफे नहि अछि, स्किन सब ड्राइ होइए, तऽ अहाँके ड्राइ भऽ गेल। नहि, अहाँके की होइ छै कि टी जोन कहि कऽ अबै छै। टी जोनमे भऽ गेल अहाँके फॉरहेड, नोज आरो चिन अबै छै ने। तऽ यदि ओहिठमन मात्रे तेल अबैए आ बाद बाँकीके गाल आरो गाल सब से नॉर्मल अछि तऽ अहाँके कॉम्बिनेशन स्किनमे भऽ गेल। यदि की होइ छै कि कतेकके नहि तेल अबै छै आ नहि ड्राइ रहै छै, तऽ ओ भऽ गेल नॉर्मल, ओहिमे सबकिछु बैलेंस्ड रहै छै। लेकिन बहुते आदमी सबके की होइ छै कि कनिको भी लाइफ स्टाइलमे चेंजेस आयल, कनिको भी अपन प्रोडक्ट सब चेंज केलक, तऽ हुनकर स्किनमे रेडनेस या इन्फ्लेमेशन या पिम्पल्स, एक्ने सब आबऽ लगै छै। तऽ ओ अबै छै अहाँके सेंसिटिव स्किनके अन्तर्गत। तऽ आशा जे ई स्किन टाइप सबके बारेमे पता चलि गेल। तऽ आब अहाँ अपना सब चलै छी स्किन प्रिपेरेशनके तरफ। तऽ स्किन प्रिपेयर केना करऽके छै? तऽ ई स्किनमे की प्रिपेयर करऽके की होइ छै कि सबसँ पहिले अपना सब बात करै छी क्लींजिंगके। क्लींजिंगमे 3 टा स्टेप होइ छै कि एगो क्लींजिंग, अहाँ घरमे छी तऽ फेस कोनो भी फेस वॉश अछि तऽ ओहि लऽ कऽ अहाँ क्लीन कऽ लिअ, या अहाँ जाहिसँ जेना कऽ रेगुलरली फेसके क्लीन करै छी तऽ ताहिसँ अहाँ क्लीन कऽ लिअ। ओना क्लींजिंग मिल्क सब सेहो बहुतेक अबै छै, ओहो सबसँ क्लीन करऽ सकै छियै। तकर बाद अहाँ की करू, एगो फेस स्क्रब लगा लिअ आ ओ फेस स्क्रबसँ स्क्रब केलाके बाद अहाँ फेस पैक लगाउ ने। लेकिन की होइ छै कि अहाँके जाहि दिन मेकअप करऽके रहै छै ने, ताहि दिन अहाँ ई कोनो भी क्लाइंटके अहाँ मेकअप करऽ जा रहल छी तऽ अहाँ लग ओतेक टाइम नहि रहै छै कि अहाँ फेस स्क्रब करबै, तकर बाद फेस पैक लगेबै। तऽ अहाँ सिम्पली क्लींजिंग वेट वाइप्स जे होइ छै, से वेट वाइप्ससँ अहाँ ओकर फेसके क्लींज कऽ लेबै तबो हेतै। आओर ई जे फेस स्क्रब या फेस पैक अछि, तऽ अहाँके जाहि दिन मेकअप करऽके अछि ने, ओहिसँ एक राति पहिले या एक दिन पहिले अहाँ ओ अपन स्किनके प्रिपेयर कऽ लिअ, सो that कि मेकअप कनि नीक लागोस स्किनपर, स्किन फ्लॉलेस लागोस। तऽ यदि अहाँ घरमे छी तऽ ई चीज सब करऽ सकै छी। यदि अहाँ कोनो क्लाइंटके करऽ जा रहल छी तऽ अहाँ क्लींजिंग वाइपसँ जरूर ओकरा क्लींज करब। तकर बाद क्लींजिंग केलाके बाद अबै छै टोनिंग। ई चीज सब अहाँके अखन सुनऽमे लगत कि कथी कथी सब कहै छै, लेकिन हम प्रैक्टिकली समझायब तऽ कनिक ज्यादा डिटेलमे बुझब। ओना से ई सेकेंडमे भऽ गेल अहाँके टोनिंग। टोनिंग आब की कैला करै छै आदमी? टोनिंग मेन चीज तऽ टोनिंग कैला करै छै? टोनिंग करै छै कि अपन सबके जे ओपन पोर्स सब छै ने, से सब श्रिंक भऽ जाओस कि मतलब जे तेल सब जे निकलै छै, जिनकर ऑयली स्किन सब छै, से चीज सबमे तेल ज्यादा निकलैत रहै छै कि तऽ ओहिमे ओ चीज से कम भऽ जाओस, मिनिमाइज भऽ जाओस। तऽ ई टोनिंग जे इनकर भी ऑयली स्किन छै, कॉम्बिनेशन स्किन छै या फेरो नॉर्मल स्किन छै तऽ ओसभ टोनिंग जरूर करू, सो that कि अहाँके ई जे ओपन पोर्स सब अछि से सब श्रिंक भऽ जायत। आओर अहाँके तकर बाद अबै छै मॉइस्चराइजिंग। तऽ मॉइस्चराइजिंगमे अहाँ हरेक स्किन टाइप्स, अहाँके कोनो भी स्किन टाइप्स अछि तऽ अहाँके मॉइस्चराइजिंग करही पड़त। एहिमे अहाँ ई पार्टके स्किप नहि करऽ सकै छी। जेना ड्राइ आओर सेन्सिटिव स्किन छै तऽ अहाँ ई टोनिंग पार्ट चाहिँ स्किप करऽ सकै छियै ने, लेकिन अहाँके यदि ई मॉइस्चराइजिंग पार्ट छै कोनो भी, लेकिन यदि अहाँके ऑयली स्किन अछि तऽ अहाँ की करू, ई वाटर बेस्ड जे मॉइस्चराइजर सब अबै छै से सब यूज करू। बहुते आदमी सबके रहै छै कि हमर ऑयली स्किन अछि तऽ हम कैला यूज करू, लेकिन ओना नहि होइ छै। अहाँके अहाँ वाटर बेस्ड मॉइस्चराइजर सब यूज करू जे अहाँके स्किनके एकदमसँ परफेक्टली सूट करत। तकर बाद भऽ गेलै कि जे स्किन प्रिपेरेशनमे जे क्लिनजिंग, टोनिंग आरो मॉइस्चराइजिंग होइ छै से अहाँ की करू, ऑयली कॉम्बिनेशन नॉर्मलके लेल मात्रे, आरो ड्राइ आरो सेन्सिटिवमे अहाँ क्लिनजिंग आरो मॉइस्चराइजिंग मात्रे करऽ सकै छियै। तकर बाद आ गेलै मेकअपके बेस बनाबऽके ने। ई तीनू केलाके बाद अहाँ की करू कि प्राइमर आरो कलर करेक्टर या कंसीलर छै आ तकर बाद फाउंडेशन, तकर बाद मात्रे फाउंडेशन लगायल जाइ छै। तऽ ई प्राइमर कैला लगेबै ने? प्राइमर लगबै छी अपना सब जे अपन सबके स्किनके की होइ छै, स्किनके लेयर आरो ओहि फाउंडेशन जे होइ छै ने ओहिके बीचमे एगो लेयर बनेतै, सो that कि आब जेना अहाँके सेन्सिटिव स्किन अछि तऽ ओ जे एक्ने एक्ने सब चलि आयल कोनो भी एम्हर उम्हरके प्रोडक्ट तऽ ओहि सबसँ सेफ केलक। आ नहि यदि अहाँके ऑयली स्किन अछि तऽ की होइ छै कि तेल सब जे अबै छै ने ओ चीज सबके मिनिमाइज केलक, सो that कि अहाँके स्किन फ्लॉलेस लागोस, मेकअप जे बनै छै ने से एकदमसँ अहाँके लॉन्ग लास्टिंग होस। आओर तकर बाद अबै छै कलर करेक्टर आओर कंसीलर। तऽ ई कलर करेक्टर आओर कंसीलर की होइ छै कि अहाँके जे फ्लॉज सब अछि ने ओकरा सबके नुकाबऽवला काम लगै छै ओसब। जेना अहाँके कोनो पिम्पल्स कतहु भी अछि तऽ ओ चीज सबके अहाँके नुकाबऽवला काम लागत या हाइड करऽवला काम लागत। तकर बाद मात्रे फाउंडेशन। तकर बाद जहन अपन सबके बेस तैयार भऽ जाइ छै तकर बाद अहाँ अपन फेसपर डेंटिंग पेंटिंग सब करऽ सकै छियै। हम कनि टिप्स सब सेहो ऐड करऽ चाहै छी, कनि प्रोडक्ट सब अहाँके सबके एक्सप्लेन कऽ दै छी सो that कि अहाँके इजी रहत। आब जेना अहाँ टोनिंग करै छियै ने तऽ अहाँ किको मिलानीके टोनर जे होइ छै जे हरेक स्किन टाइपके लए फिक्स रहै छै ने। यदि अहाँके ऑयली स्किन लए यूज करऽके अछि तऽ ग्लो पिक्सीके टोनर यूज करू। यदि अहाँके मॉइस्चराइजर यूज करऽके अछि ऑयली स्किन लए तऽ हम जेना कहने छलियै वाटर बेस्ड, तऽ ओहिमे अहाँके ब्रांड सब भऽ गेल जेनाकि सेफोराके वाटर बेस्ड मॉइस्चराइजर भऽ गेल, न्यूट्रोजेनाके मॉइस्चराइजर भऽ गेल, ग्लैम ग्लोके मॉइस्चराइजर भऽ गेल या बॉडी शेपके टी ट्री होइ छै ओ चीज यूज करू। नहि यदि अहाँके ड्राई स्किन अछि तऽ फर्साली ऑयल भऽ गेल, इंग्लॉटके ड्राई सीरम भऽ गेल, निवियाके सॉफ्ट भऽ गेल, ओ चीज सब यूज करू तऽ अहाँके स्किनके सूट करत। यदि अहाँके प्राइमर यूज करऽके अछि तऽ ऑयली स्किन अछि तऽ हाई सिलिकॉन बेस्ड करू, जेनाकि बेनिफिटके पोर प्रोफेशनल भऽ गेल, स्मैश बॉक्सके फोटो फिनिश भऽ गेल, मेबलिनके न्यूयॉर्क मास्टर प्राइमर होइ छै ओ चीज यूज करू। यदि अहाँके ड्राई स्किन अछि ने तऽ मैक प्रेपके प्राइमर भऽ गेल, तकर बाद लैक्मीके एब्सोल्यूट ब्लर परफेक्ट भऽ गेल, टू फेसेड हैंगओवर भऽ गेल, कलर परफेक्ट मैच भऽ गेल, तऽ ओ चीज सब यूज करू। आरो चीज सब ओना अहाँ यदि अखनियो कन्फ्यूज छी, जेना अहाँके सेन्सिटिव स्किन अछि तऽ अहाँ की करू कि मैक प्राइमरके स्मैश बॉक्स से यूज करू, फोटो फिनिश प्राइमर यूज करू। यदि अहाँके ज्यादा बुझाइए तऽ हम ई चीज से ओना डिस्क्रिप्शनमे सेहो लिख देब सो that कि अहाँके इजी रहत ई चीज सब यूज करऽ लेल रेफरेंसके लेल। आशा अछि जे आइके वीडियो सब बहुते ओवरलोड नहि भेल हैत आओर अहाँ सबके क्लियर भेल हैत कि स्किन टाइप्स की सब होइ छै आओर केना आइडेंटिफाई कयल जाय अपन सबके स्किन टाइप्स आओर फेर ओहि स्किन टाइपके हिसाबसँ केना कऽ कऽ प्रिपेयर कयल जाय। आओर अगिलका वीडियोमे हम से एक्सप्लेन करब कलर करेक्टरके बारेमे। तऽ ई कलर करेक्टर कैला यूज, मतलब हम चाहै छी जे कोनो भी चीज करै छी ने तऽ कैला करै छी, अहाँ कलर करेक्टर कैला यूज करबै ओ चीजके बारेमे अहाँके डिटेलमे जानकारी होइ। एंड then हम जेना अहाँके कहबै कि अहाँ येलो येलो कलर करेक्टर लगा लिअ या ऑरेंज कलर करेक्टर या ग्रीन लगा लिअ तऽ कैला लगबियै ओ चीज सबके बारेमे अहाँके इनसाइट मालूम होइ, पूरे डिटेलमे मालूम होइ होइ कि अहाँ कखन कोन चीज कतऽ लगाबऽके छै, कतेक मात्रामे लगाबऽके छै, केना कऽ कऽ लगाबऽके छै, से चीज सब अहाँके एकदम डिटेलमे एकदम नीकसँ मालूम होइ। हरेक चीजके पछाडि एगो रीजन होइ छै कैला, हरेक चीज ओहिना नहि होइ छै, हरेक चीजके एगो रीजन कि कैला केना कयल जाय। तऽ जे अगिलका वीडियोमे ओ चीज सब एकदमसँ क्लियर होइ कि कलर करेक्टर कैला यूज कयल जाइ छै, केना यूज कयल जाइ छै, कतऽ यूज कयल जाइ छै, आओर ओ चीज सब अहाँके लेल जरूर अहाँ सबके लेल जरूर लाभदायक हैत। तऽ ओहिके लेल जस्ट अहाँके एगो काम करऽके अछि कि हमर जे वीडियो अछि ने, जे यदि कोइ सीखऽ चाहै छथिन तऽ हुनका लग शेयर कऽ देबै, या फेरो कोइ ई चीज सबमे इंटरेस्टेड छथिन तऽ हुनका सब लग शेयर कऽ देबै, तऽ जरूर जे जिनका चाही हुनका सब लग पहुँचे ई वीडियो आओर हुनका सबके लेल लाभदायक होइ आओर सबके सबके लेल लाभदायक होइ। आओर हमर वीडियो पर जरूर लाइक करब, हमर कमेंट करब आओर हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब, एक बेल बटन छै ओहिपर जरूर क्लिक करब। आओर हम जे कोनो वीडियो राखी तऽ अहाँके जरूर ओ नोटिफिकेशन चाहत, ताहि लेल अहाँ ओ बेल बटन पर जरूर क्लिक करब। तऽ हम आरो चाहै छियै जे बहुत आदमी सबके एकदम व्यस्त रहै छथिन अपन जिन्दगीमे, तऽ हमर वीडियोके बैस कऽ देखथिन से ओतेक समय नहि रहै छै। तऽ यदि अहाँके बहुत व्यस्त छी तऽ अहाँ की करू कि हमर वीडियो कि नहि प्ले कऽ कऽ अहाँ जे काम कऽ रहल छी, तरकारी कटै छी या फेर खाना बना रहल छी, तऽ साइडमे प्ले कऽ कऽ अहाँ सुनऽ सेहो सकै छी। आओर बहुत अहाँ जरूर सुनऽ, अहाँके ई चीज सब काम लायकके छै, अहाँके ई चीज सब बादोमे काम लगै छै। अहाँके अपन जे अपन सेल्फ सेल्फ ग्रूमिंगके लेल सेल्फ मेकअप बहुत ज्यादा इम्पोर्टेंट छै, आओर ओहिके लेल ई वीडियो सेहो बहुत ज्यादा इम्पोर्टेंट छै। हमरा आश अछि जे एहि सबसँ सबके लाभ हैत। एहिके लेल एतनिए, धन्यवाद।